दूगो लड़का कहै छल भाइजी अहाँ हिलब तऽ हमर टाँग टूटि जायत आ हम कहै छलियै अहाँ हिलब तऽ हमर टूटि जायत। तऽ दुनू आदमी बैठल रहू, टाइम मिलै छै, देखै छियै केना की होइ छै तऽ निकलब। एक आदमीके निकाललियै, फेर दोसर आदमीके निकाललियै, निकालि कऽ दुनू आदमी चलि गेलखिन बाहर। ओहि दू आदमीके कहबो केलियै भाइजी हमरो आरके निकालि दिअ, निकालि देली तऽ दुनू आदमी बाहर चलि गेलखिन। फेर जब तेसर आदमी छलखिन तऽ तेसर आदमीके जे ई कमर छै, कमर फँसि गेल छलै सीटके अन्दरमे। ओ भाइजीके हम पकड़ने छली पजियाके, ओकरा कहै छलियै, ओ भाइजी कहै छलै अहूँ नहि हिलू नहि हमहूँ हिलब, दुनू आदमी हिलबै दुनू आदमीके टाँग चलि जेतै। नहि उएह हिलै छलै नहि हम हिलै छलियै। फिर कोशिश करैत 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 हमरा एक पानिके बोतल मिलल। पानि बोतल लेलाके बाद हम पूरा एकदम माथापर धऽ के स्नान कऽ लेली। ओतेक पर पूरा भींग गेली तऽ कनि देहमे ताकत आयल, माथा ठण्डा हो गेल। ओहिके बाद फिर कोशिश केली ऊपरवला जे पकड़ैवला रहै छै ने, जाहिपर सामान राखै छै, ओहिके पकड़ि पकड़िके ऊपरमे पुश करियै, ऊपरमे दम लगैए तऽ निकलैके कोशिश केली। फिर एगो टाँग निकालली ओहिमे से, सीटमे चपचपा, हँ, बामा पयर निकालली पहिले, ओहिके बाद दहिना पयर निकालैके कोशिश केली तऽ दहिनामे हमर ई टाँग कनि फ्रैक्चर हो गेल बस। ओहिके बाद निकलली, निकललाके बाद खिड़की दने फानली पटरीपर, पटरीपर फानली तऽ पटरीके बगलमे देखली एगो लाश। ओतयसँ डरे फेर हम ओतहि सुति रहली। पटरिएपर? पटरिएपर हम सुति रहली डरे। फिर ओन्नीसँ एगो दूगो लड़का आबै छलै, ओहि भायजीके कहलियै भायजी पयर पकड़ै छी, कनि हमरा एतयसँ बाहर कऽ दिअ। कहलकै ठीक है। हँ, पयर हमरा कामे नहि करए। जखन हम निकललियै, नीचाँ कूदलियै तऽ हमरा पता हइ नहि कि हमरा पयर यए। फिर मम्मीके हम फोन केलियै कि एना एना बात, हमरा पयर बुझाइ कटि गेल, नहि यऽ, हमरा नहि पता चलै। कहलहुँ जे एक झटकामे एना भेलै आ मुड़ियो घुमाबैके अवसर नहि देलकै, सभ गोटा चपि गेलै, तऽ ओहिमे मतलब कतेक गोटा दबायल छलै? देखियौ, जतऽ छलियै हम बैठल सीटपर, तऽ ओतऽ 4 गो सीट होइ छै, तऽ ऊपर 3 आदमी छलखिन, एक साइड 3 आदमी, एक साइड 3 आदमी, आ नीचाँमे एगो सीटपर 5 आदमी, एगो सीटपर 5 आदमी, आ इधरसँ सिंगल सिंगल सीट छै तऽ ओहोपर 2-2 आदमी छलै। ओहिके बाद जायवला रास्ता रहै छै, ओहो ओवर फुल छलखिन, ओहोमे आदमी फुल छलै, आदमी जाइके जगह नहि छलै। मानि लिअ अहाँ जे जे कम्पार्टमेंटमे छलहुँ ताहि हिसाबसँ जे छै 25सँ 30 आदमी ओहिमे छलै, ओहि तो 30 आदमीमे सँ कए आदमी निकलि सकलै? 30 आदमीमे लमसम 5-6 आदमी निकलल होतै, ओहिके बाद सब वएहमे रहि गेलखिन, सबटा मरि गेल, ओहिमे चपि गेलखिन। आ चपलाके बाद जे किछु बचल होतै तऽ निकलल होतै हमरा निकललाके बाद, चाहे निकलल होथिन चाहे वएहमे रहि गेल होथिन, ओहिसँ पहिले तऽ हम नहि देखलियै निकलै। जाले तक हम छलियै तऽ ताले तक हम 2 गोके निकालली, 3 गोके निकालली, 3 आदमी निकललै, 3 आदमी चलि गेलखिन, ओहिके बाद हम खुद निकलली। उड़ीसाके बालासोरमे जे भीषण रेल दुर्घटना भेलै ताहिके जे हताहत लोकसभ छथि तिनका सब तक हमसभ पहुँच रहल छी। पीड़ित पक्षके जे जे बातचीत छै ओहि बातचीतके हमरा सब देखेबाक कोशिश कऽ रहल छी। मधुबनी व्यापक रूपमे जे छै से एकर चपेटमे एलैए आओर एखन हमरा सब दरभंगा जिलाके फरदाहामे छी। फरदाहा मधुबनी दरभंगाके बॉर्डरपर पड़ै छै, लेकिन एहिठाम राकेश यादव छथि हमरा सङ्गे आओर खास कऽ ओहि एकटा घटना राजेश यादववला जे हमसब देखेने छलहुँ हेँ सनौर के, तऽ दुनू गोटा सङ्गे छलथि हेँ, राजेश यादव आओर राकेश यादव। तऽ ओहिमे दुनू गोटा ईसब जे छै से शालीमार, पश्चिम बङ्गालके शालीमारसँ ईसब चेन्नईके लेल कोरोमण्डल एक्सप्रेसमे सवार होइत छथि, जनरल बोगीमे रहैत छथि। आओर काल्हि खनी चन्दन सदाइसँ हमरा सब बात केने रही, लेकिन ओ बच्चा एतेक बेसी डरायल रहै जे ओ ओहि तरहसँ आब बीती बता नहि सकल छल। लेकिन राकेशसँ जे ऑफ the record बात भेलै आओर जे हिनकर स्थिति छनि देखै छियै पूरा पैर छत बिछत छनि, तऽ राकेशसँ जनबाक कोशिश करब जे आखिर केना ई घटना भेलै, कतेक समय जे छै से भेटलै आओर ओहिके बाद की की ओहिठुनका स्थिति छलै। राकेश, 3:20 ट्रेन खुलल रहै शालीमारसँ, ताहिके बाद हम सिलसिलेवार तरीकासँ जानऽ चाहब जे की भेलै। अहाँ सब बालासोर पहुँचलहुँ, लगभग 50 किलोमीटरके आसपास ओहिके आगाँ ई घटना होइत छै, तऽ सोचने रहियै एहन किछु? जी नहि, नहि सोचने रहियै। हमरा आरके किछु मालूमे नहि छलखिन कि की होइवला छै। हमसब तऽ सफर करैवला आदमी सब, सब दिन सफर करै छलियै, बुझै छियै आरामसँ ट्रेन छै, एकदम सुरक्षितमे जेबे करबै, जाइ छलियै। मगर एकाएक भेलखिन जब पहुँचलै वहाँपर ही जे ट्रेन झटका मारलखिन, ओहिके बाद टाइमो नहि मिललै हमरा सबके देखै उखैके, एकाएक पलटी मारलखिन। आ ओहिके बाद सभ एकाएक आदमी चपि गेलियै। हम तऽ कनि साइडमे छली तऽ कनि बचली, मगर हमरा ऊपरमे जे जीजा सब बैठल छलखिन ओकरा सबके हल्लो पड़ल यऽ चपलाके बाद, हँ जीजा केने छी, आउ जब अहाँ निकलि गेल छी तऽ हमरा निकालै लए आउ। तऽ नहि केओ बजलै तऽ अपना अपने छोड़ि देली, ओतेपर हम बैठ रहली। फेनो आधा पौन घण्टाके बाद फेर कोशिश कयली निकलैके, केतनो कयली नहि निकलल भेल। फेर दूगो लड़का अपने पीछे छल पीठपर लटकल, ओकरा पहिले निकालली। मतलब एहि अवस्थामे अहाँके पैर टूटल अवस्थामे अहाँके पीठ पर दूटा लड़का छल, अहाँ तकरा पहिले निकालू? पहिले हुनका निकालली हम। कोन कोन दऽ कऽ? मतलब गेट तऽ चपा गेल? नहि, जतऽ चप्पल छली ओहि चप्पलमे से निकालली। अच्छा। हँ, देह अहाँके शरीर पर जे खसल छल? छल, हुनका निकालली पहिले, ओहिके बाद खुद अपने निकलली। निकलबो केली, ओ दूगो लड़का कहै छल भाइजी अहाँ हिलब तऽ हमर टाँग टूटि जायत, आ हम कहै छलियै अहाँ हिलब तऽ हमर टूटि जायत। तऽ दुनू आदमी बैठल रहू, टाइम मिलै छै देखै छियै केना की होइ छै तऽ निकलब। एक आदमीके निकाललियै, फेर दोसर आदमीके निकाललियै, निकालि कऽ दुनू आदमी चलि गेलखिन बाहर। ओहि दू आदमीके कहबो केलियै भाइजी हमरो आरके निकालि दिअ, निकालि देली तऽ दुनू आदमी बाहर चलि गेलखिन। फेर जब तेसर आदमी छलखिन तऽ तेसर आदमीके जे ई कमर छै, कमर फँसि गेल छलै सीटके अन्दरमे। ओ भाइजीके हम पकड़ने छली पजियाके, ओकरा कहै छलियै, ओ भाइजी कहै छलै अहूँ नहि हिलू नहि हमहूँ हिलब, दुनू आदमी हिलबै दुनू आदमीके टाँग चलि जेतै। नहि उएह हिलै छलै नहि हम हिलै छलियै। फिर कोशिश करैत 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 हमरा एक पानिके बोतल मिलल। पानि बोतल लेलाके बाद हम पूरा एकदम माथापर धऽ के स्नान कऽ लेली, ओतेक पर पूरा भींग गेली तऽ कनि देहमे ताकत आयल, माथा ठण्डा हो गेल। ओहिके बाद फिर कोशिश केली, ऊपरवला जे पकड़ैवला रहै छै ने जाहिपर सामान राखै छै, ओहिके पकड़ि पकड़िके ऊपरमे पुश करियै, ऊपरमे दम लगैए तऽ निकलैके कोशिश केली। फिर एगो टाँग निकालली ओहिमे से, सीटमे चपचपा, हँ, बामा पयर निकालली पहिले, ओहिके बाद दहिना पयर निकालैके कोशिश केली तऽ दहिनामे हमर ई टाँग कनि फ्रैक्चर हो गेल बस। ओहिके बाद निकलली, निकललाके बाद खिड़की दने फानली पटरीपर, पटरीपर फानली तऽ पटरीके बगलमे देखली एगो लाश। ओतयसँ डरे फेर हम ओतहि सुति रहली। पटरिएपर? पटरिएपर हम सुति रहली डरे। फेर ओन्नीसँ एगो दूगो लड़का आबै छलै, ओहि भायजीके कहलियै भायजी पयर पकड़ै छी कनि हमरा एतयसँ बाहर कऽ दिअ। कहलकै ठीक है। हँ, पयर हमरा कामे नहि करए, जखन हम निकललियै नीचाँ कुदलियै तऽ हमरा पता हइ नहि कि हमरा पयर यए। फिर मम्मीके हम फोन केलियै कि एना एना बात, हमरा पयर बुझाइ कटि गेल नहि यऽ, हमरा नहि पता चलैए। अच्छा, मतलब अहाँके पता नहि चलै छलै जे अहाँके पैर अइ कि नहि? पैर यऽ है कि है कि नहि यऽ, सुन से पूरा सुन भऽ गेल छल, पता ही नहि चलए कि हमर टाँग है कि नहि यऽ। ओहिके बाद दूगो लड़का एलखिन, कहलकै भाइजी अहाँ रुकू, दूगोके आओर बोलाके लाबै छी। ओ दूगोके आओर बोलाके लेलखिन, ओहिके बाद दुनू चारि आदमी हमरा निकाललक बोगीमे, फेर ओहि साइड लऽ गेल। ओहिके बाद चादर लऽ के आयल, चादरपर बैठाके ओहिके बाद एम्बुलेंसमे बैठाके ओहिके बाद हॉस्पिटल हम गेली। राकेश, कतेक गोटा सरकारके सरकारके जे छै से आंकड़ा छै 288 गोटाके, लेकिन हमरा लगैए जे एकटा जनरल बोगीमे 500सँ कम लोक नहि सफर करैत हेतै, ठीक छै? तऽ अहाँ मतलब जखन कहलहुँ जे एक झटकामे एना भेलै आ मुड़ियो घुमाबैके अवसर नहि देलकै, सभ गोटा चपि गेलै, तऽ ओहिमे मतलब कतेक गोटा दबायल छलै? देखियौ, जतऽ छलियै हम बैठल सीटपर तऽ ओतऽ 4 गो सीट होइ छै, तऽ ऊपर 3 आदमी छलखिन, एक साइड 3 आदमी, एक साइड 3 आदमी, आ नीचाँमे एगो सीटपर 5 आदमी, एगो सीटपर 5 आदमी, आ इधरसँ सिंगल सिंगल सीट छै तऽ ओहोपर 2-2 आदमी छलै। ओहिके बाद जायवला रास्ता रहै छै ओहो ओवर फुल छलखिन, ओहोमे आदमी फुल छलै, आदमी जाइके जगह नहि छलै। मानि लिअ अहाँ जे जे कम्पार्टमेंटमे छलहुँ ताहि हिसाबसँ जे छै 25सँ 30 आदमी ओहिमे छलै, ओहि तो 30 आदमीमे सँ कए आदमी निकलि सकलै? 30 आदमीमे से लमसम 5-6 आदमी निकलल होतै, ओहिके बाद सब वएहमे रहि गेलखिन, सबटा मरि गेल, ओहिमे चपि गेलखिन। आ चपलाके बाद जे किछु बचल होतै तऽ निकलल होतै हमरा निकललाके बाद, चाहे निकलल होथिन चाहे वएहमे रहि गेल होथिन, ओहिसँ पहिले तऽ हम नहि देखलियै निकलै। जाले तक हम छलियै तऽ ताले तक हम 2 गोके निकालली, 3 गोके निकालली, 3 आदमी निकललै, 3 आदमी चलि गेलखिन, ओहिके बाद हम खुद निकलली। तऽ ई पता कखन लागल जे राजेश जी आब नहि रहला, राजेश जीके निधन भऽ गेलनि? अहाँ कहलहुँ जे हम हमरा पता चलल जब हम हॉस्पिटल पहुँचली तऽ फोन एलखिन घरसँ कि एना एना बात से जीजा भेँट भेल, तऽ हम कहलियै नहि हमरा नहि भेँट हो रहल यऽ, से अहाँसभ नाम पता बताउ, ओहिके बाद हमरा फोटो भेजू। फोटो भेजलखिन यहाँसँ, डॉक्टर साहबके देखेलियै कि सर देखिए आप ये फोटो देखिए, ये मेरा जीजा है। कहीं मिलेगा तो आप हमको बताइए। तो बोलिए उसको कि आपका भी एक आदमी यहाँ पर है। तो डॉक्टर सब बोला कि नहीं, यहाँ पर ही नहीं है, कोई नहीं अभी तक आया है राजेश नाम का, और इस शकल का आदमी को अभी तक नहीं देखे हैं हम। तो बस यहीं तक रहे और कुछ नहीं बताया। फिर वो सब सब अपने अपने में लग गए, हमको एक साइड कोना में दे दिया, पानी एक टांग दिया बस। हम आब ओहिपर अबै छी। राहत बचाव जे छै, जेना ओहि लड़कासँ दिलीपसँ हमरा बात भेल तऽ दिलीप कहलक जे 15-20 मिनटके बाद लोकसभ ओहिठाम जे स्थानीय लोकसभ छलै से सब पहुँच गेल छलै। बाद आदमी सब पहुँचलखिन, अगल बगलके जे पाथी छलै से पहुँचलै, ग्रामीण सब पहुँचलै, ग्रामीण सब मदद केलखिन, सब किछु केलखिन, पानि लऽ के एलखिन, किछु माजा लऽ के एलखिन, सब किछु लऽ के एलखिन, बिस्कुट आओर लऽ के सब किछु लऽ के पहुँचलखिन वहाँके। सरकारी मदद केहन, खास कऽ अहाँ सबके जे हॉस्पिटल लऽ कऽ गेल, हॉस्पिटलके केहन स्थिति छलैए? हॉस्पिटलके स्थिति सहिए छै, जेना छलै तेना सहिए छलखिन, मगर कोइ ओतेक देखभाल नहि, जेना मोन तेना करै छलखिन। जे पेशेंट जेना आबल जाइ छलै तिनका तेना राखल जाइ छलै, जकरा जेहन गम्भीर देखै छलै तेहन इलाज करै छलै ओतऽ पर। जकरा जादा गम्भीर छलै हुनका जादा पहिले देखै छलखिन, जादा कम छलखिन पहिले पहिले उसका तऽ पानि टाँगि दै छलखिन, ओहिके बाद देखै छलै धीरे धीरे। हँ, जकरा दर्द होइ छलखिन ओ बोलै छलखिन कि दर्द होइए, ओकरा टेटभाइग देल जाइ छलै, सुइया देल जाइ छलै। ओहिके बाद आओर तऽ किछो नहि करै छलखिन डॉक्टर सब। जे कम घायलमे रहै छलै हुनका तऽ किछो नहि, जे जादा घायल छलखिन हुनका तऽ देखभाल होइते छलखिन, से तऽ देखबै हमहूँ देखै छलियै। ओहिके बाद किछो नहि, मगर कोइ सुविधा नहि छलखिन हॉस्पिटलमे, बेड उडके कोनोके सुविधा नहि, जहेँ मन उहेँ पर ही पारि दै छलखिन पेशेंट सबके। जनरल बोगी 3टा रहै कि 4टा रहै? 2 गो। 2टा रहै। हँ, एगो पहिला तऽ भऽ गेल इंजन, दोसर विकलांग, तेसर जनरल, फेर चौथा जनरल, ओहिके बाद ए सी, ओहिके बाद स्लीपर। तऽ मुख्य नुकसान जे छै से जनरले वलाके भेलै या रिजर्वेशनमे सेहो भेलै? रिजर्वेशनो वलाके भेलखिन हन, ई बात नहि छै, रिजर्वेशनोमे भेलखिन हन, मगर रिजर्वेशनमे 4 से 5 गो बोगी भेल होथिन, ओहिके बाद सब सुरक्षिते होथिन। मगर जे नोकसान भेलै जादा ओ जनरलमे भेलखिन हन, 2 नम्बर बोगीके आओर 1 नम्बर बोगीके। मतलब पहिल आ दोसर जे जनरल बोगी छलै से विकलांग बोगी। अगिला वला। हँ, ई विकलांग बोगीके आओर पहिला जनरल बोगीके आ दोसरके, दोसरमे कनि मनि आधा हाफ बोगी तक भेल होतै, ओहिसँ जादा नहि। ओहिके बाद तऽ सबके देखने छलखिन निकलि गेलखिन। अच्छा, एकटा चीज आओर हम जानऽ चाहब जे मानि लिअ मालगाड़ीमे जे छै से कोरोमंडल एक्सप्रेस टकरेलै, ओ पलटी मारलकै, ओम्हरसँ यशवन्तपुर एक्सप्रेस अबै छलै, तऽ ताहिके बाद पुनः दोबारा जे छै से धमाका भेलै? नहि, दोबारा धमाका नहि भेलै। दोबारा टक्कर? दोबारा टक्कर नहि भेलखिन। एक बेर जे झटका मरलखिन, पलटी मरलखिन गाड़ी हमरा सबके बोगी, ओहिके बाद दोबारा कोइ झटका नहि मरलखिन, कोइ धमाका नहि उठलै वहाँपर। उएह छै, एक बार झटका लगलै, ओहिके बाद गाड़ी पलटी मरलखिन, सब चपि गेलै, ओहिके बाद एको गो झटका। एकटा चीज हम जानऽ चाहै छी, हालाँकि की के सवाल हम पूछू हमरा किछु समझिएमे नहि अबैए। अहाँ कहलहुँ जे झटका लगलै आओर एम्हरो ओम्हर करैके मौका नहि देलकै, मतलब जे जतऽ रहै ओतहिए दबा गेलै, ओकरा ककरो मुँहसँ कोनो आवाजो नहि निकललै? आवाजो नहि, आवाजो नहि निकललै कि हँ भाइजी कनि की भेलै, किन किन की भेलै, किछो आवाज नहि निकललै। झटका लगलै तऽ झटका लगलै तऽ आदमी बोलतै कि हँ भाइ की की कथीके झटका लगलै, ब्रेक लगलकै कि कथीके झटका लगलै, कोनो चीजके बोली बात नहि, कोइ हल्ला नहि, एकाएक सब चपि गेलकै। मतलब 1 मिनट पहिले ओहि ट्रेनमे जे छै से एकदम कौतूहलता हेतै, सब हँसि रहल हेतै, बाजि रहल हेतै। हँ, 1 मिनट पहिले सब हँसि रहल छलै, खेल कूदि रहल छलै, सब जा रहल छलै, सफर छै अपन छै चलि जेबै, मगर झटका लगलाके बाद एको मिनट नहि भेलखिन आ सब आदमी पलटी मारि देलकै। जानि सकै छी जे कतेक मर्माहत करैवला, कतेक डराबैवला जे छै से ई शब्द छै। कतेक दिनसँ चेन्नईमे रहै छलहुँ अहाँ? हम चेन्नईमे 2 सालसँ रहै छी। आओर कैम सफर छलै कोरोमंडल एक्सप्रेसमे? हमर पहिल छल। अच्छा, अहाँके पहिल छल। एहिसँ पहिले कोन ट्रेनसँ जाइ छलियै? छलै रप्ती सागरसँ, समस्तीपुरसँ। अच्छा, समस्तीपुरसँ सीधे डायरेक्ट जे छै से कोयम्बटूरके लेल। तऽ एहि बेर के कहने छलै जे एहि रूटसँ निकलबाक छै? एहिबेर जीजे सब कहलखिन छल कि कलकत्तावलामे आइ चलब, कनि कम भीड़ मिलै छै आ कनि टाइमो कम छै, तऽ इएहमे आइ चलि जायब। तऽ कहलियै ठीक छै, अहाँ सबके इएह सबके छै तऽ इएहमे आइ चलब। इएहमे तब गेल छलखिन। अहूँ ओहि एम्बुलेंसेसँ एलहुँ हेँ, राजेश जी वला एम्बुलेंससँ, कि फेर अहाँ अलगसँ? अपन 4 चक्कासँ एली हन वहाँसँ,हॉस्पिटलसँ 4 चक्कासँ कलकत्ता एली। कलकत्ता अयलाके बाद रातिमे 2 गो टिकट बुक कयली। 4 गो बुक केली तऽ 2 गो कन्फर्म भेल ऑनलाइनमे, 2 गो नहि भेल कन्फर्म। तऽ फेर काल्हि ट्रेनसँ अयली, काल्हि गंगा सागर छल। एकटा बात कहू जे जखन पता लागल, चूँकि अहाँ अपने ओहि विषम परिस्थितिमे रही जे अहाँके लगै छल जे हमर पैर काज नहि कऽ रहल अइ, हॉस्पिटलमे असगरे अहाँ छलहुँ हेँ, केओ देखनिहार नहि छलए, केओ कोइ केओ देखनिहार नहि छल, फेर अहाँके ई पता लगैत अछि जे अहाँके बहिनो जे छै सेहो खतम भऽ गेलथि, कतेक कतेक कालके समय कतेक डर भेल हैत से हम जानऽ चाहब। डर तऽ हमरा पता चलल 2 घण्टाके बाद, मगर हमरा तऽ खुद नहि होश तऽ हम की डर करबै, हम तऽ खुद अपने डरले छलै, पहिलेसँ डरल हेबै। तऽ ओहिके बाद डर लागल, तऽ ओहिके बाद घरसँ फोन गेलखिन कि हँ जीजा मिललै, तऽ कहलियै ओना हम पता कऽ रहल छियै, डॉक्टर साहेब सब कहै छै कि नहि हम देखे नहि रहल छियै शकलके आदमीके, नहि एहि नामके आदमीके एडमिट भेबे नहि केलखिन हन एहिमे, तऽ कहाँसँ हम बताउ कि आदमी एडमिट भेलखिन हन यहाँ पर ही। ओहिके बाद 2 घण्टाके बाद फिर हम पानि चढ़िते चढ़िते हमरा नीन्द आबि गेल, नशा पहिले नशा लागल, तऽ एक बेर हम पलटी कयली, उल्टी आबि गेलै, उल्टी कयली ओतेक बड़ी सुतले सुतले, फेर ओतेक पर सुति रहली। ओहिके बाद फेर हमरा पेशाबमे दिक्कत भेल, डॉक्टर सब आयल, डॉक्टरके कहलियै हमरा पेशाबमे दिक्कत हो रहा है, पेशाब नहीं हो रहा है, कहलकै ठीक है देखते हैं। फेर आयल तऽ फेर पाइप लगेलक ओसब, पाइप लगेलाके बाद फिर चलि गेल ओसब। फिर 1 घण्टाके बाद फिर पेशाब रुकि गेल हमर, फेर नहि होइ, फेर अयलै डॉक्टर, फेर कहलियै तऽ किछु नहि सुनवाइ, चलि गेल। ओहिके बाद सुबहमे फेर हमरा ओतऽसँ बालासोरसँ हमरा ट्रांसफर करलक तऽ हँ खड़गपुर हमरा ओतऽसँ ट्रांसफर केलक, ओतऽसँ 180 किलोमीटर छै चाहे 200 किलोमीटर छै लमसम, वहाँपर ही अयली, वहाँपर ही मेडिकल कॉलेज छलखिन, वहाँपर ही गेली तऽ वहाँपर ही किछु नहि, एगो पानि टाँगलक, ओहिके बाद एक्सरे केलक, एक्सरेमे पुछलियै डॉक्टर साहेबसँ कि हमर इन्फेक्शन यऽ चाहे टूटि गेल यऽ चाहे की यऽ बताउ, तऽ कोइ रिस्पॉन्स नहि, किछु नहि बतेलक। हम चलि गेल, डॉक्टर आर चलि गेल। ओहिके बाद फिर हमर कुटुम्ब आर पहुँचल ओतेक पर ही, तऽ हमर कुटुम्बके कहलियै कि हमरा नहि एतऽ रहैके यऽ, एतऽ पर कोइ सुविधा नहि छै, हमरा एतऽसँ अहाँ सब लऽ चलू, ओनाहु डर लागैए, हम अकेले छी। तऽ कहलकै ठीक छै हम बात करै छी। फेर कुटुम्ब सब गेलखिन बात करै लए, कम्पाउण्डरसँ बात केलखिन कि हम पेशेंट को ले जाएंगे, सॉकेट फिकेट इसका दीजिए। तो कहलकै इसका हम इलाजे नहीं किए हैं पूरा तो कहाँ से देंगे। तो कहलकै ठीक है आप नहीं किए हैं तो हम ले जा सकते हैं। तो कहलकै ठीक है आप ले जा सकते हैं, मगर एक बार आप थाना से जाकर परमिशन ले लीजिए। तो बगल में थाना था, थाना में गए, पुलिस वाला भी बोला कि ठीक है आपको ले जाना चाहते हैं पेशेंट को तो ले जाइए, मगर सर्टिफिकेट तो नहीं मिलेगा, जब तक पूरा इलाज नहीं करेगा सरकारी तब तक नहीं होगा, सर्टिफिकेट नहीं दे सकते। मतलब सर्टिफिकेट अहाँके कोनो नहि देलक, तहन फेर जे किछु मानि लिअ क्षतिवला मुआवजा अगर किछु भेटतै तहन तऽ से नहि भेटत। आब नहि भेटतै तऽ हम एहिमे की कऽ सकै छी, मगर हम जतऽ हमरा जतऽ सुविधा मिलतै ततऽ ने हम पहुँचबै, ओतऽ पर हमरा सुविधा नहि मिलै छल। चलू जान बचि गेल ई सबसँ बड़का बात छै, मुआवजा नहि मुआवजा ओ तऽ बादके बात छै। ई आप बीती जे छै से ई राकेशके आप बीती अहाँ सब सुनि रहल छी, आओर केहन तरहक मंजर छलै जे एकटा झटका लगलै आओर 1 मिनट पहिले 10 सेकंड 20 सेकंड पहिले जे कौतूहलताके विषय छलै ओ एकदम अचानक जे छै से पिन ड्रॉप साइलेंस जे छै ओहिठाम भऽ जाइ छै, गहन खामोशी। तऽ एहन तरहक परिस्थिति छै आओर दावा तमाम तरहक कयल जाइ छै सरकार दिससँ, लेकिन ओहि सरकारी दावाके हकीकत की छै तकरा देखेबाक लेल हमरा सब जगह जगह जा रहल छी, आओर ई आवश्यक छै जे सौंसेसँ जाकऽ सभक आप बीती ली ताकि जे बात छै ओ सोझाँ निकलि कऽ आबि सकै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।